गे माय गे, अकेले नीको नहि लगे है। एगो भोरे जे निकललै 6 बजे से निकललै है अभी तक, आ एक तऽ पानि पड़ल छै, एते पिचिर पिचिर अङ्गना घर करे है से घूमे के मन नहि करे है। कभी एते ई हमरा बोरिंग बहुते फील भऽ रहल है। हाँ, कथी होइ छै? ई कथी होइ छै, कथी होइ छै? अरे कतऽ छलियै? कतऽ छलियै कहू ने, हम कतऽ नहि गेल छलियै अहाँके लागी। हमरा लागी? हम तऽ भरि दिन घरेमे बैठल छियै। हम अहाँके लागी एगो सामान लाबे गेल छलियै। कथी? कथी देखू, कथी लेके एलियै। एते महग लीची? महग नहि, केना केना कऽ के लैली से हम बुझै छियै, अहाँ महग के बात करै छी। गे my गे, आइयो। हाँ। बड महग लीची दै है। अहाँके ओहिसँ कोन मतलब? अहाँ खाउ ने, खाउ, मोटाउ, जान बनाउ ने। ओहि दिना हम तरकारी लाबऽ गेल छलै बाजार मे, तऽ 200 के दर्जन कहै छलै। ओ अहाँ छोड़ू, ओ अहाँके मतलब नहि। एक काम करू, अहाँ खाउ। हमरा ओ रामचंद्र काका ने है, हाँ। से बोलल की की कनी हम बातचीत कऽ के अबै छी। कला बोलल कि न बोलल कि हमरा मालूम नहि है, बात कऽ के अबै छी, होतै? आइयो, अभी तऽ अभी तऽ जाइ छियै। अहाँ खाउ ने, हम गेली आ तुरन्ते अयली। ठीक है, तऽ अहाँ जाउ। टेंशन नहि लू ने, अहाँके और कुछो चाही तऽ हमरा कहि देब। अच्छा ठीक है, जल्दी चलि आबी। हाँ, जल्दी चलि आबी। जा। लू। जा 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 जा, लीची मुँह में तऽ पानि चलल, बैठ के खाइ छी। माय, हम खेले जाइ छी की? रे रौद है मारते के, जो ना घरे सुइत रहिए। ए कखन कखन तऽ खेले जालिए बुढ़िया कहाँ के। रे तो ठंडा पहर खेले जाइए कि नहीं, एते रौद में मन तन खराब हो जाता। ए हमरा नहीं खराब, जाइ छी हम। जो आ हाल नंबर चल आई है चल, एक रति नहीं बात बुझै है, आ एते रौद है तुरंते बुखार लाग जते, आ बात नहीं बुझी छौरा। हम्म, कते निमन लगे खाय में, लीची के स्वादे अलगे है, लेकिन जे बात कहे लेकिन सब फल से स्वादगर है। वाह। काकी ये, काकी देना एगो। लो खाओ। नहीं, बिया नहीं लेबे, ई ई एगो दू ने। अहाँके औकात है खाय के? आँय? हमहूँ नहीं लेबे। हे गई, बड़ ढबर खच्चर है। ओते महक से हमर घर वाला खरीद के लुच्ची लौला आ उ एली खाय ला, मैं के कहबे से किन देला सौ तीन के सने हाथ। आ हमरा माले ढौआ ना है, दू ना एगो। मायला नहीं हाथ कहला खाय छी। हम्म, तो गे माय गे, गे माय गे, ये एते महीना से ला खसुआ टुनकी वाला कहाँ के। हम जाइ छी माय के कहि। माय के कह, बहू के कहे, एक तऽ खाय के मन करे तऽ जाओ ने कह माय के, ओकर जना हेबे ने तऽ लुच्ची खेते। ओ हमरा से ठसके से लुच्ची मांगेला दऽ देबे तऽ एगो बिया तऽ देबे ने करबे। कते रहै छी बकरी हगने मुतने पूरे रहै छी घिनैने, साफ सुथरा कऽ देब नेरी तेरी से तऽ नहिए, एकरो जे रहै छी कथी रहै छी नहि रहै छी घरमे करी कुछ समझेमे नहि अबै छै। माल जाल ई ओनाहिते बक देखै छियै बकरीके ओनाहिते ही खस्सीके धऽ देने तऽ ओहिने खैनहु नहि, ने पानि दै छी ने कुछो। अरे बा, छोटू रे बेटा उठा, कथी भेलौ? केला करै छै बेटा? काकी मारलक। काकी तोरा मारलक? हुआ कैला मारलक रे? लुच्ची ला लेले तै लागे मांगैत रहले त। ए उछानर पर वाली छियै, उछानर पर वाली। कथी भेल? ए रुक तो, देखी तो बउआ के मारलक ये कनिया। कले कोन छी रे? गाजी मारलक काकी। काकी से लुच्ची मांगलिया त ना देलक। तोरा मरल कुआर रे, ओइ 100 दिन के हाथ में टूट गेल हमरा। अरे एगो लुच्ची के लागी तोरा मारलक हुआ? हाँ। त तू कैला गेलिए ओकरा घरे से कहता? हम जात रहले खेले। ओकरा हम कहले छी ओकरा घरे दिस जाय लगिए। धिया पुता चीज है या कथी कहै छै, उ लुच्ची नया फल है तऽ ओहि दुआरे ओकरा धिया पुता के मन भगल तऽ कनिया के मारल मारल के ना के। पढ़ीवा ई अपने है 10 बजे जता देल छी ओकरा नहीं जे हे नहीं जे त जाय हे दौड़ल। होय तऽ धिया पुता बुझते उ बात। धिया पुता के है कि धिया पुता के झोर है। कनिया सियान है तऽ उ बुझबे नहीं करके धिया पुता बुझतै। ओइ धोचिया है के अपने ही लुच्ची चुच्ची लागल करहिनिया के, हमरा बेटा के जे मारल के करही नहीं फूट जाते हाथ में। अरे तो तोरा खाई के मन छलौ तू हमरा कहि दे बाबू हमरा लुच्ची खाई, चाहे मतारियो के कहि दे आन दे तू ना, तू मारते खा ले ले। तब तू घर नहीं चला, हम चल गेल के जो दायरे देब। चल घर, चल चल घरे चल, साँझ में किन के ला देबो। गधा नहीं तर जहू ला तहू लागी ले दोसर तेसर से जानै छी एक नंबर मुदा ही उ उ दियाद नहीं है, उ दुश्मन है, वैसे बढ़िया दोसर कोई लेकिन उ दुश्मन है। आ तब तू चल जा ओकरा घरे। अहाँ ओ साँझ में की कर जाइ छी बाजार न तऽ एक नहीं 2 दर्जन ला के धऽ देबै। दुइये दर्जन की हमर, हम तऽ गाछिए कीन के आन धऽ देबै एहि जे ई ईर पर। हो अमर भैया, आब केना होतै गाड़ी काम सब? तू सब कहबा तब ने हम प्रोसेस में चलब। ओ एहि बात पर तोरा सोचऽ पड़तो। देख लो, अपना गांव में नहर के कोनो सुविधा नहीं है। आ अगर दोसर गांव वाला जे पानी लगल ओहि दके तऽ गांव के आदमी सब कुरबुर कुरबुर करतो। ओहि दुआरे नहर के व्यवस्था करऽ पड़तो जेना ने तेना। आ एहि बजट के जे भी हालत में एहि बजट के केहनो उपयोग कऽ कऽ अपना सबके गांव में विकास करे के है। देखबे करै छौ, वर्षा पानी कुछ नहीं होइ छै। जब खेती पाती नहीं होते तऽ जनता सब तऽ खा जतो तोरा हो। हो, हम तऽ सब बात बुझै छियै। लेकिन तू हमरा अकेले कहै छा, हम अकेले कहाँ तक ले जबै? तोहर तोरो काम ही न कि गांव समाज में कनिका कही, सबके समझावे बुझावे, तऽ हमरो साथ देते, हमहूँ साथ देबै, तब न गाड़ी काम होते हो। ई बात तऽ सहिए कहै छौ। एकटा बात कहियो महेश भाई? हाँ, कह न। एकटा समिति बनबै छी अपना सब। 5 आदमी 10 आदमी जे आदमी के होय। हाँ, हाँ। समिति बना के आ एहि पर लागि भीड़ जाइ छी। लगबे लगबे न पड़तै, काम करुआ के पड़तै, बुझलो? हाँ, उहे तऽ लागि भीड़ के काम करऽ पड़लै। ई नहि कि हमरा बिहान उ काम है परसू काम है, ई से नहि होतै, बुझलो कि नहि? देखो भैया, हम तऽ काम करबा दै छी, लेकिन एहि गाँवके आदमी सब कथी कहैत रहै छी कि हमरा दिया के बजट खा गेलियै। तोरा बुझाइ छौ हम बजट खाय वाला वैसा आदमी? उहे कला कहै छी कि 4 गो 5 गो आदमी जब बुझी तकरा सबके कहबो न, सब कोइ मिल के काम करबती न। उ तऽ अपना आँखिके सामने तऽ देखबे करती न कि काम कते भेली न भेली। देखो महेश भाई, सबके बात सुनबो ह न तऽ तोहर दिमाग पगला जतौ। सब एहन मतलब कोनो के के चुस्की लैत रहै छै, बुझलह कि न? ओहि दुआरे सब गोटे मिल कऽ काम काज में भीड़ के काम करबा दह हौ। दोसर के कहला से कथी तोरा? हम नहीं जनै छी कोनो कि तू पैसा नहीं खाए वाला आदमी छौ, हम नहीं जनै छी कि तू कते ईमानदार आदमी छौ। आइ तक हम तोरा सब साथे संग संग बढ़ल छियै, बुझलह कि न? ठीक है भैया, एक काम तू करा, साँझ में तू कखन तो बैठक में बैठक बनाबा, बुझला? आ जब सब आदमी जुट जती न तो हमरा तू फोन करिहा, हम चल अबो की, आ तब गाड़ी बात लेके चलब। तऽ एना करा, पहिले हम जाइ छियै आदमी सबके ओटिया के ओहिठाम बैठाबै छियै, आ जेने सब आदमी चलि अतै हम तोरा तुरंत फोन, आ तुरंते चलि आइ, ई नहि कि लेट करिहे। आ ठीक है, तऽ हम जइबै। ओना तो महेश भाई गाँव के आदमी सब कुरबुर कुरबुर करैत रहै छै। ठीक ला, तऽ हम अभी जाइ छियै घरे, बुझलो? हमर कनि काम होइ घरे कऽ लै छै, हम पहुँचै छी जगह पर। हो तऽ जा, हम अपनो घर में कनिका देखै छियै। कते मीठ है, कते लस लस करे है चिन्नी जका। मोबाइल साइलेंट हवा, my phone चाय बेर कऽ देलकै। हाँ माय, गोर लागै छियौ। हाँ, हम बड़ नीक छी, तू केना छे? और बाउ ए बाबू ठीक? हाँ, कथी कर छियै गे माय? आवाज नहीं आबे हो। रुक ता, रुक रुक 1 मिनट, हम अभी लुच्ची खा रहल छी। रुक न, कटि कटि के आवाज आबै हो। बचिया ही हमरा बेटा के मारे वाला हाय कोमर छै गे, गे भुटनी कोमर छै, घर तर लगा के कतौ भागलै हाय, कतौ चल गेलै धचिया ही। जेहने हमरा बेटा के जे मार लगा तेहने कोढ़ी नहीं फूटी हाथ में, भागले का कते छिचियानी में मन कथी आई पर ए आही लुच्ची के लागे सौतिन हमरा बेटा के नगद है के मार मार लगा। रुक देखो अभी छु तोरा हम अही लुच्ची के लक, जेहने हमरा बेटा के लुच्ची के लागे मार लगा तेहने अब तोरा लुच्ची खाए नहीं देबो कोढ़ी निया। भौजी कथी करे आयल छलै हमरा घरे? नहीं कुछ बौआ। नहीं कुछो? नहीं। तो कथी नुकाबै छी पिछाड़ी? नहीं कुछो, वो न साड़ी पकड़ ले छियै। ए कहते है भौजी, कहूं देखाउ त। नहीं कुछो है, कथी रहते हमरा? कोनो सोना चांदी है हमरा? आ नहीं सोना चांदी देखाउ न, कथी लेके जाइ छियै? कथी लऽ कऽ जाइ छै देख। ई तऽ लुच्ची है। हाय, आ के ओकर लाज बीज होया कि नहीं कहू त? लाज बीज के चोरनी कहाँ के? चोरनी के का कहै छी? आ? तोरा चोरनी कहै। हमरा केहन के चोरनी कहबै धसियाई? हमरा बेटा के दिमाग धोए के मार लगल लुच्ची लागी से। बेटी बेटी से यार ढाई तोरे साई मारतो ई। तोरा भाई के खा लेबो। तोरे भाई के खाबो करा। हमरा हमरा बेटा के केना मार लगल? केना केना मार लगल? कथी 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 बुझै छी? आ कथी बुझै छी? चुप चुप। सौतीन का हाथ के। सौतीन का हाथ के। मुंह बंद कर के राखू, बुझलियै? अहाँ से बंद कर के राखू। अहाँ के लाज शरम साफे न लगे। अहाँ के लाज शरम होइया। एक तऽ हमरा घर में आके चोरी करती अहाँ, तऽ छोड़ ना। चोरी कथी? या ना या ना। लाज के बट खाओ के बटवा डाही बटवा। तोरे आंखों में नहीं भेलो से है उसन से डाही, तो ही से डाही, तो ही उसन का चलो। चोरनी का एक तऽ हमरा घर में में खाए के चुप चोरा ना। के खाए। ए, अहाँ तऽ औकात में हाँ। ये लुच्ची चुच्छी तो तोरा तोरा लागल लागल से देह ए, में। चुपू ना अहाँ। घर में। एकटा बात अहाँ कहू तऽ, एकटा घर पैस के चोरी करै छी हाँ। आ एकटा मुंह लगाबै छी हमरा से जोरे। मुंह लगाबै छी। ना, हाँ? अहाँ गेली कि नहीं गेली ऐसे कहू। नहीं जाबे, कथी कर लेबै? अहाँ के जाय पर जाय पड़त। कथी कर लेबै ये? देखबै अहाँ गेली कि नहीं गेली, जाओ ऐसे। अहीं के कहला से हाथ लगा रे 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 हाथ लगाबी रे तऽ, हाथ लगाबी तऽ, अरे रे। हाथ लगाबी तऽ। पहले हमर बात सुना। ओ, कथी रे बा? ए, पहले हमर तू बात सुना। कथी रे? तोर घर वाली आके हमरा घर में घुस के हमर लुच्ची चुरा के भागी छौ, बुझलो? ई बड़ लुच्ची वाला भागल है। ओ गात नहीं खाइ के तू मुंह थपक रे जाबे तू, देखबा तू। ये हम हमहूँ कहै देख लियौ। छी, अहाँ जानबे करै छी, ओ छोटुआ के कते मार के हमर बेटा के मारे वाला तोर परिवार के रे। ओ तो तोहर बेटा कला आइल रहो घर में लुच्ची मांगे। दिया पुता तो मांगे लगी तो ओकरा मारतै। त तू कीन के नहीं दे सकै छौ? है कीन के छोड़ू ना। हम हाथ नहीं है, ना की ओ ई ना सुनते, ये ना नहीं सुनते। देखा भैया, घर वाली के समझा लेना तो ठीक न रे कथी के भैया? केहन भैया क्यों हमरे? ओ ना सब भैया तो ऐसे निकला न तू। हे? हमरा दुहाई पर आयल छी। कहले देखबा तो। खेल है। आ, चुप ना। देखबा। जरा बकल खेल तू सब चुपचाप जेबा की देखबा हमर से खाना टंकी। नहीं कथी करबी तू? ओ कथी निकालब से खाना? जेठ भैंस देला छोड़ दै छियो। ये जो रे सार की एको रति लाज भी न लगी तोरा। ओ लाज तो तोरा सबके लागे ये छै। ये सिखा दे को दुइये दिन में। ओ ई की सिखा ये दे? छोड़ू ना, बहू के हाथ में पकड़ा वाला है आदमी। देखो, भौजी ठीक ए, नहीं। पूरा के मारबी तू। अरे देखिया, देखो देखो देखो, ए, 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 ई छोट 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 बच्चा ई के हमरा दुनू परिवार के अथी करिया। है तो भाइये भाई में क्या लड़ाई करै छै? भाई नहीं कसाई है ई। सुना तू पहिले चुप बा। हाँ। सुना एक बात हम कहै छियो। हाँ, कह, कह। देखो ई भौजी की केलकी हमरा घरे आके हमर लुच्ची धई लुच्ची चोरा के लेके भागी छलिया। जब एकरा खाइए के मन छलै तऽ दूगो लुच्ची मांगि ये राउती हमर बेटा कहू मगर को त मार के मार मार लिया। ए, ए, एकटा बात भीख कहू तो। मांगी अरे कर हमरा बेटा एगो हमर धिया पुता है, हाँ, हाँ, हमरा ई मालूम लुच्ची है। खाइत रहलै है हाँ। त कहल कि हमर बेटा की काकी एगो लुच्ची दू, हमरा बेटा के मारलक हमरा बेटा के, कहत धिया पुता के मारतै। अखन हमर बुआ हम लुच्ची चोराबे थोड़ी आयल छलै, हम अइला एक बेर कहऽ लागी जे हमरा बेटा के केला मार लिया। चोरा के लऽ जा। तब देखलियै लुच्ची, हम कहलियै अहि लागी झगड़ा हमरा बेटा के कहलक हम लुच्ची लऽ के जाइ छियै, ना ना तऽ लुच्ची ना होतै झगड़ा। देखो एकटा बात है, सुनू अहाँ दुनू गोटे हल्ला नहि करो। हौ महेश भाई, देखो तोहर तऽ भतीजा भेल। हाँ, भतीजा भेल तऽ जब तोरा कन्या से मांगे लागी हलै तऽ ओकरो तऽ जाउत है, तऽ एकटा दैये देते तऽ की भेलै? ओ न बुझे वाला के न देलकी से ना। ना, अखन सुन, ओकर पक्ष के नहीं बुझे वाला हो, दूध पिए बच्चा हो। चुपचाप के दियौ, हाँ, चुप। हमर पैसा लागल छलै। ए, ए, बोले चोर लगे नहीं है। देखो ये हम छियै नहि तऽ लड़ब दुनू गोटे तऽ हम चलि जायब लड़ो खुना खुना बल करो। आ सुनू अहूँके हम एकटा बात कहि दै छी, अहाँ जे घरमे अयली है तऽ अहूँके गलती भेलै ने, एना चुपे चुपे लऽ के जे भगै छियै, लऽ के गेली तऽ लोक एकरा घर में से सोना सर्फ जे चोरा के लग जेतै मान उ ला- कहि आयल छलै या। तू माटिए लऽ के जेबहो तैयो लोक तोरा चोरे कहतो। रे एकरा भैया थूको ने फेकबै। तो ठीके है। दुश्मन बुझ लेबै, दुश्मन है भाई नहीं हमरा। जा ना तो जा ना, तू हमरो न चाहे तोरा ऐसन चल भैया। चल आइए, चलो, चलो चलो, चलो चलो, चलो। आ देख, पछिया कनी कहाँ? घरवाली के सिखबो पढ़बो ओ ना जे मान ला भतीजा बेटा समान हो छै ओकरा मारते पीटते नहि नीक बात भेलै ने। आ सी आ कहि के आब तऽ ओहि आदमी सब है। जा हम अबै छियौ। ला। सुनू आइ के बाद उ छोटका घरे आयत ना तऽ अहाँ जुतिया आइ बुझलियै, हम कहै छी अहाँके अगाड़ी जे होत से हम देख देख लेबै बुझलियै। आयो अहाँ कथी जुतिएब? अहाँ तऽ मौगा बन के ठाढ़ छी, मौगे छी से ठीक रह। चलू ए। साड़ी आ चूड़ी लगा लेब। तऽ अहाँके के नाम के ओकरा जोरे मारि पीट हम करू, खून खुनावल करू। आ ओ हमरा मारलक से नहि बड़ नीक। आँय जाओ घर में आ बैठलक चूड़ी पहिर के तऽ सब दोस्त हमरे पर धऽ जाओ।